Subscribe now. आइए सीखें दो अक्षर वाले सरल वाक्य। अ ब अब, ब स बस, क र कर अब बस कर, घ र घर च ल चल घर चल, छ त छत प र पर, म त मत, च ढ चढ़, छत पर मत चढ़, आ ब अब, ल ड लड, म त मत अब लड मत, ब स बस, क र कर बस कर, न ल नल, प र पर, ज ल जल, भ र भर, नल पर जल भर, र थ रथ, प र पर, च ढ चढ़, रथ पर चढ़, ड र डर, म त मत डर मत, ख त खत, प ढ पढ़, क र कर, र ख रख, खत पढ़ कर रख, आ ब अब, फ ल फल, च ख चख अब फल चख, ड र डर, म त मत डर मत। Subscribe now and press the bell icon. Never miss an update.